जय मिथिला जय मैथिली। सम्पूर्ण जतेक केओ फ्रेंड छी हमर सबके हम सन्नू कुमारके सादर प्रणाम, सबके के गोड़ लागै छी। और सबसे पहिल एहि हफ्तामे सन्नू कुमार यूट्यूब चैनलके 2 मिलियन सब्सक्राइब, 2 मिलियन परिवार अपने सब बनेलिए, अपना सब केओ बनलिए, ओहिके लागि बहुत बहुत शुभकामना, बधाई। और एखन जे छै से अहाँके सबसे बड़ा फास्ट और ब्रेकिंग न्यूज छै जे इंस्टाग्राम एखन कुछ देरके लागि बंद भए गेल छै। तऽ हमरा बहुत सारा फोन सब भी एलै फ्रेंड सबके, तऽ कहलियै अच्छा ठीक छै, थोड़ा हम लाइव चलि अबै छियै। जस्ट फेसबुक भी भेल रहै, फेसबुक तऽ ऑन भऽ गेल। तऽ अहाँ सब जुड़ल जाउ। शूटिंगसँ एखन हम भरखर एबे करलहुँ आओर काल्हि खन जे छै से एहि सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर दिल देबो बिल देबो फागुन वाला फील देबो जे गाना आबि रहल अछि, ई गानाके खास करके सब केओ एहि बेरके होलीमे ज्यादा सुनब। आओर 2024 के जे होली आबि रहल अछि एकर बहुत बहुत मंगलमय शुभकामना। आओर साथ ही एते रातिके लाइव एलहुँ हम अहाँ सबके ओहिमे रात्रिकालीन अभिवादन। अपने सब केओ अपन अपन घरमे हेबै, पढ़ाइ लिखाइमे व्यस्त हेबै, खाना खाइत हेबै, फिर भी हम अहाँ सबके के बीचमे टपकि गेलहुँ। बस सबसे एखनके जस्टके वायरल न्यूज अछि जे इंस्टाग्राम क्यों बंद हुआ। बहुत जल्दी चलि एतै, घबरायब नहि, भऽ सकत तऽ रातिमे चलि आयत या एक दू दिन लगतै, नहियो लागि सकैत अछि, किएकि हँ साथी सब जुड़ल अछि बहुत दूर दूर से। आशुतोष कुमार जी हेलो भैया लिखने अछि, आशुतोष जी नमस्कार। राम कुमार जी, राजू भाई, राम जी, राधिका बेबी जी, मनीष कुमार जी, फूल कुमार जी, सब केओ के हम गोड़ लागऽ चाहै छी। और बताबै लए चाहब जे होली के गाना के काल्हि अधिक से अधिक प्यार देब। काल्हि शाम 6 बजे रिलीज होयवला छै जे गाना अहाँ सब सुनने रहियै, गाना काल्हि खुन दिल देबो, काल्हि खुन दिल देबो, काल्हि खुना दिल देबो, नहि हेतौ तऽ बेल देबो, समोसा वाला गाना काफी ज्यादा वायरल भेल छलै कॉमेडी के तौर पर ई गाना मैथिली में, और खूब ज्यादा पसंद कयल गेल छलै ई गाना के रोमांटिक स्तर पर। तऽ हम चाहब जे 2024 के होली के गाना हमर अभिनय में ई फर्स्ट आबि रहल अछि, जे गाना बहुत सुंदर गाना अछि, जे हम एक लाइन सुनाबै लए भी चाहब अपने सबके के। फैक्ट मधेश, मिथुन शर्मा, सब केओ जते केओ हमर साथी मित्र सब जुड़ल छियै एखन हमरा साथमे, सब केओ के प्यार भरा प्रणाम, चरण स्पर्श सब केओ के। बस एनाहिते अपने सब केओ आशीर्वाद दैत राखी। ललित कुमार शाह जी, संजीत जी, ज्योतिष कुमार जी, कतार vlogs, Maithili system, Maa Durga sound service, Riya Soni, Jayaprakash Sharma, सब केओ के हम सन्नू कुमार के प्रणाम, सादर प्रणाम, नमस्ते। आ सब जुड़ल जाओ और ई लाइव के शेयर कयल जाओ। काल्हि शाम में हमर अभिनय में और पूजा दहाल के अभिनय में 2024 के फर्स्ट होली संग रिलीज भए रहल अछि, जखन सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर अपने सब केओ के थोड़ा सा की कहै छै अहाँके टीजर के लेल, ट्रेलर के लेल थोड़ा सा वीडियो क्लिप हम शॉर्ट वीडियो में एखन हेल रहल छी, अपने सब केओ एखन देखब। और काल्हि ढेर सारा प्यार और आशीर्वाद देबी होली गाना के। बहुत साथी सब मित्र सब बहुत जगह जगह से जुड़ल छियै। रंजन निराला जी ऑफिशियल से जुड़ल अछि साथी सब, परशुराम मंडल जी, Manoj Ishar ji, gang Gyan ji, Ranjan ji, Ajay Yadav ji, Subhash king ji, Jitan Navtoli good लिखने अछि, thank you Gurudev ji, Santosh Paswan ji, big boss, hi friends, सब केओ में रात्रिकालीन अभिवादन प्रणाम। बहुत मजा आबि रहल अछि, बहुत अच्छा लागि रहल अछि अहाँ सब केओ से एखन अहाँ सब केओ की कमेंट देख के। राहुल रजक जी, जीतन जी, नमस्कार सब केओ में, भोला मुखिया जी, बहुत संजीत लाल यादव जी ब्रदर नमस्कार। हमर भाई सब भी जुड़ गेल अछि, अपने सबके भी जुड़ल जाओ। और ई स्टाइल जे हेयर स्टाइल अछि, की पता अहाँ सबके कि आब अच्छा लगैत हैत या नहि लगैत हैत, लेकिन जे गाना छै एकटा खुरलुची टाइपके गाना छै, कॉमेडी टाइपके गाना छै, तऽ हम चाहलियै कनि खुरलुचिए टाइपके हेयरके स्टाइल बनाबी ताकि अपने सबके एकटा अलग। वैसे तऽ हमर स्टाइल हेयर स्टाइल ओते बहुत सुन्दर नहिए अछि। हाँ, 254 फ्रेंड्स देख रहल छै यूट्यूब पर एखन लाइव में, सब केओ के सादर प्रणाम। हम सोचलहुँ जे इंस्टाग्राम एखन बंद भऽ गेलै, साथी सबके लेल कुछ बीच में चलि आबी, साथी सबसे ज्यादा बातचीत भऽ जाइ, और ओहिनाते भऽ रहल अछि। विकास कुमार जी, दिनेश विद्यार्थी ऑफिशियल से जुड़ल अछि साथी सब, नमस्ते नमस्कार। Ashutosh Kumar ji good night. Chandan Raj ji, Sanju ji Ganga film से जुड़ल अछि, जितन नवटोली, मनीष जी नमस्कार, डेविल खुशी जी। तऽ साथी अहाँ सब एहि के होली पूरा जोर शोर के साथ में मैथिली गाना पर मनायब। और काल्हि जे हमर गाना लॉन्च भए रहल अछि, गाना एक लाइन सुनाबै छी। गाना में कहै छै, हे रंग गिर गिट जका बदलै छी जान गे, लागै छही फगुआ में खेने छही भांगे, होइ छै शरम हमरा ओने रख टांगे, बता दे डिसीजन किछो प्लान गे, रे दिल देबो बिल देबो फागुन वाला फील देबो, हे दिल देबो बिल देबो फागुन वाला फील देबो। बताउ कते सुंदर लिरिक्स अछि, जे लिरिक्स लिखने अछि नवल जी, जे समस्तीपुर से बिलोंग्स करैत अछि, बिहार से। हम एखन नेपाल से रहै छी खास करके, और सम चाहे अपना सब इंडिया में रही चाहे नेपाल में रही, लेकिन मिथिला से छी और बहुत प्यार मिलैत अछि इंडिया से, नेपाल से, चाहे और कंट्री सब से। तऽ सब केओ के हम बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी लाइव में। ई गाना कतेक सुंदर अछि, दिल देबो बिल देबो और फागुन वाला फील देबो, बहुत सुंदर गाना अछि। कहै छै मिस देला मिस देला जवाना हमार, बुझल ने छौड़ा रे काचे छै उमर। है ई गाना सुनल ये ना? सुन छोड़ा सुन छोड़ा सुन चिकना, समोसा तऽ खाइ छी बट मोटाबै छी कहाँ। है है बहुत बहुत अच्छा वायरल भेल छल ई गाना। चंदन राज जी इंस्टाग्राम के बारे में जानना चाहते हैं। चंदन जी इंस्टाग्राम के बारे में ऐसे हमर हिसाब में, मेरे हिसाब में हर साल ये मेटा चेंज के वजह से ये सब हुआ है। वैसे तो 100% आ जाएंगे, हाँ ये नहीं है, लेकिन तत्कालीन जो लोग इंस्टाग्राम से प्यार रखते हैं, देखते हैं, टाइम पास करते हैं, एंटरटेनमेंट करते हैं बस। और जिनका जिनका इतना बड़ा बड़ा आईडी था इंस्टाग्राम पे, जो अपना पर्सनल वीडियो सब बनाया करते थे, सभी से मैं यही कहना चाहूँगा कि इंस्टाग्राम तो कभी नहीं बंद होने वाला सॉफ्टवेयर है और ये थोड़ा गूगल पर हर एक ऐप्स में साल में एक बार कुछ ना कुछ प्रॉब्लम आता है जाता है। तो ऐसे ही ज़्यादा कुछ नहीं कहना चाहूँगा, उतना ये सब टेक्नीशियन को बहुत सारा चीज़ पता होता है, लेकिन इंस्टाग्राम 100% कन्फर्म आ जाएंगे। इससे पहले देखिए ना आप, अभी फेसबुक बंद हुआ था और फेसबुक भी अभी चल रहा है, तो इसी तरह से इंस्टाग्राम बंद हुआ है कुछ देर के बाद में। कलर नहीं मानता ये सोर्स में। कलर वाला नहीं देना रिया, कौन लिखना मेटा लिखल रहे कहाँ ये कलर है? ओते पूरा कलर नहीं मारल छै, सिंपल है। चल ठीक से। राम कुमार मौर्य जी, मैथिली भाषा के सबके नमस्कार। नमस्कार, बहुत साथी सब एखन देख रहल छै सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर। साथी बिसरब नहि है, बिसरब नहि, बिसरब नहि साथी। काल्हि आबि रहल अछि दिल देबो बिल देबो फागुन फागुन वाला फील देबो जे गाना आबि रहल अछि सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर ठीक 6 बजे। सब केओ ई गाना इवनिंग में सुनब और काल्हि से होली के पूरा निराजन मेहता भैया नमस्कार। आ, बाबा इंजन धुआं ग्रुप छोड़ि देले साथ के गीत कनि गाउ न दाजू। ए छोड़ि देले साथ कोन गाना छलै कनि हमरा कन्फर्म करके कहू। छोड़ि देले साथ, छोड़ि देले साथ, एहि शब्दके बहुत गाना अछि, बतायब ने, कनि कन्फ्यूज भऽ गेलियै। Chandan Raj ji, Rahul Raj K T, Jagdish Keru ji, S P official music, नमस्कार साथी सब। दिनेश बेदर्दी ऑफिशियल से होली को सुपर सॉन्ग होली का, thank you Dinesh ji, नमस्कार। महानंद कुमार मुखिया जी हाय। शंकर कुमार जी नमस्कार। अजय ऑफिशियल हेलो दाजू नमस्ते, केना है हाल खबर? ठीक छी। संगीत राजा, सॉरी संजीत राजा, साथ जो हमके छूट तो गाना सुनाओ, साथ जो हमरे छूटे, कोन गाना छै कनि नीक से लिखब ने, साथ जो हमरे छूटे, पता नहीं। ए से छै नया वाला। चांद जैसन रूप अहाँ के, ई लेटेस्ट में ई गाना अछि जे लव सॉन्ग से एखन चलि रहल अछि मैथिली में हमर, ई बहुत ज़्यादा पसंद कयल गेलै ई गाना के और बहुत ज़्यादा कमेंट्स, बहुत ज़्यादा मतलब फीडबैक बहुत अच्छा अच्छा गुड गुड कमेंट सब एहि गाना पर आयल अछि। जे गाना छी और जे गाना अपने चाहि रहल छी सुनी, actor Vijendra Bihari, Vishali, sorry actor Virendra Vishali, मैं भी वीडियो बना रहा था, इंस्टाग्राम खुला नहीं है। राजू खंग, एस के ब्रदर्स, चलू गाना एक लेना। चांद जैसन रूप अहाँ के, सूरज जैसन बिंदिया, कोयल जैसन बोल अहाँ के, हमर उड़ावे निंदिया, सुनु ये सजनी बनल सजना, सुनु ये सजनी बनल सजना। मोहम्मद गुनगुन गुज्जर जी, दिनेश जी, ए इलेक्ट्रॉनिक, बहुत कमेंट सब अपने सब कर रहल छी, बहुत खुशी लागि रहल अछि, लागि रहल अछि। मोहम्मद इंतिखाब आलम जी नमस्कार। फूल कुमार जी नमस्ते। राजू खंग जी, सभी से याद करो। ललन भैया और सन्नू भैया। हम्म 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 हम्म। राजेश कुमार यादव जी, धमाल म्यूजिक से लिखने अछि धमाल म्यूजिक से बड़े लेवल लेके संग मत गइयो, गंदा संग मत गइयो। हाँ हाँ सही बात है, गंदा गाना नहीं गाना भी चाहिए। मुझे लगता है कि आप लक्ष्मीकांत प्यारेलाल के फैमिली से हैं और बॉलीवुड से हैं। उसके बाद भोला कुमार जी, कोई बात नहीं, सबको मैं नमस्कार करना चाहूँगा, प्रणाम करना चाहूँगा। और रात बहुत ज़्यादा हो चुका है। ट्रेंडिंग वर्ल्ड से इंस्टाग्राम बंद क्यों हुआ है, स्प्रिंग सेट शो, बहुत सारा गाना संगीत सुनाने के लिए आप सब फरमाइश कर रहे हैं। रात बहुत ज़्यादा हो चुका है, चश्मा थोड़ा डिस्टर्ब करता है। मुकेश कुमार जी, सब केओ के, भोला कुमार जी, जते केओ जुड़ल छी सब केओ के सादर प्रणाम और शुभरात्रि हम कहले चाहब। दिनेश विदर्दी ऑफिशियल से सुपर लुक सर। हाँ लुक तो थोड़ा अब चलो कभी काल एनते के चेंज हुआ पड़े छै। की भेलै? ए राजू, चलो हम एहि दुआरे आयल छली जे इंस्टाग्राम बंद भेल छलै, खास करके फ्रेंड सबसे बातचीत करैके लेल। और अपने सबके लेल गुड न्यूज जे इंस्टाग्राम ऑन भऽ गेलै, अपने सब जाके आब खोलि सकै छियै। और सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर काल्हि खुन साँझमे गाना आबि रहल अछि, दिल देबो बिल देबो फागुन वाला फील देबो। सोनू जी आपको लाइव मिलना चाहते हैं, चिंता मत कीजिए, मैं एड्रेस बताइए। मुकेश कुमार जी बरसम से, हाँ लाइव मिलने के लिए आप संजोग मिलेगा तो मिला जाएगा। इंस्टाग्राम बैंड नहीं, इंस्टाग्राम खुलि गेल एखन जस्ट न्यूज हम सुनलहुँ, कियाकि हम तऽ चेक नहि करलहुँ एखन मोबाइल से। तऽ चलू सबके ओहिमे गुड नाइट। और सम्पूर्ण जते भी हमर यूट्यूब चैनल के जते भी मेंबर्स छै, जते भी फैमिली छै, सब केओ में गुड नाइट, शुभरात्रि, have a nice dream, have a nice day. काल्हि के लेल, कियाकि काल्हि साँझ में गाना रिलीज होयवला छै होली के, हमर दिल देबो बिल देबो फागुन वाला फील देबो, जे गुड इवनिंग में, इवनिंग साँझ में। तो चलो king of Sharma, hello hi. Intekhab Alam ji, Facebook and Instagram banned, सब कुछ खुल गया, देख लियो अपने सब, अपने सब के में गुड नाइट है फ्रेंड्स।